जीजाजी जी। लेकिन घर में अहाँ शौचालय किया नहीं बना लै छी? घर में शौचालय की के पुराना जमाना के हमारा पिताजी हखिन, कहै छिन से ए, भगवानी वाला बात है, देव वाला बात है, ये चलते कहै छिन ना बाहरे शौच होता है, समझे ना। गांव के देखियौ अहाँ के पिताजी अहाँ पहले वाला बात रखनी है, जी। आब देखै छै जमाना कतऽ से कतऽ गेलै, कतऽ बुझलियै? जी। लेकिन अहाँ बना लेते तऽ ठीके ने रहितै, बनाबे के तऽ सोचै बहुते छियै। जरूरी छै। जी जी जी। बात छोड़ू हुन बाबूजी के, अहाँ अपने से अथी करू, बनाबू। अच्छा बनबै बनबै, हुनका सन समय जा रहल है, 1-2 साल में बना देबै। ओहे ना, हाँ। खुले में बड़ा खराब लगैत रहै छै। हाँ। तऽ केने जाइ जीजाजी? कने चलू अपने के चचाओ ने बता दै छी, एकदम सेफ जगह है। नहीं नहीं रुको ना, अहाँ किया जब साथे साथे अतः रुकू तऽ हम हमरा साली हके तऽ साथे साथे जामे की दिक्कत? चुप, हाँ? ज्यादा क्वेश्चन नहीं उठाओ हमरा। ना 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 ना, की होता, हम एक काम करू तने अहाँ ओने एतऽ जाउ। रहू, अहाँ एतऽ रहू और हम उधर जाइ छी की? अच्छा ठीक है, तऽ एकदम कोई दिक्कत हो तब तुरंत बोलम, हम चल रहे हैं। अच्छा ठीक छै, अहाँ एतऽ रहब तऽ। हाँ, चूँकि दोसर वाला बात है, आधा घरवाली वाली बात है कि जाओ। हाँ जाओ। हाँ हाँ आओ। एतऽ रहू। आओ जल्दी से। कितने कोई दिक्कत है बोलम बेहिचा। अच्छा ठीक है, हम बोलब। कते जंगल भऽ गेलै, पहिले कते साफ सब रहै छलैया। केहन गाम है, ताहि दुआरे हम दीदी के गाम में नहीं आबला चाहैत रहै छी। देख तऽ खुले में जाइ छै, हमरा तऽ लाज लगै छै, जीजाजी रोक देली कि नहि गेलै। हियाँ पर से नहि देखाइ दै छै। ई केना हिलेलक? कथी छै यहाँ पर? नहि नहि, कहीं हवा पर हिलै छै ने, हवा दुआरे हिलैत हेतै। अभी तक साली दिखाई न देलखिन, कते लेट हो गेलै, अभी तक न लेकिन कहीं लेट की भेलै, तनि देखियै। अरे कते घंटा लेट हो गेलै, अभी तक न देखे। अरे बा, अरे बा, की भेलै साली के हम? अहाँ अरे बा, कोई लोग, अरे अरे भाई हमर साली के की भेलै यौ? ओ कोई लोग रहखिन हो? ए हमर साली के की भेलै? आबो जे कोई साली? तोहर कोई साली वाली नहीं छियै हम। की भेलै? चलो तऽ मारि देबौ सीधे। ओ कोई लोग आबो न हो, हम हमर साली के की भेलै? देखो तो उठा उठा उठा, देखो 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 उठा तो साली के। हट कर, हट कर, दुनू के मारि देबौ। की होल? अरे भाई डर लग रहल है हमरो साल। की भेल, की भेल अपने के? की भेल? भूत पकड़ लेलकै है। भूत पकड़ लेलकै? हां, भूत पकड़ के ले चलू। चल चल चलू तब, चलू तब वहां ले ले वहां। बाबा हथिन, बाबा से देखा दै छै। बाबा जय बाबा गोरखनाथ। जय बाबा गोरखनाथ। अलाख निरंजन, अलाख निरंजन। आम चामुंडाय चामुंडराय स्वाहा। आ बच्चा, अरे लगता है जे कोई कारणी कष्ट में है। हाँ बाबा, हमको बुझा रहा है। बुझाई छो कोई कारणी कष्ट में है। उस को निवारण करना है। कोई ला रहा है, हमको अंतर ध्यान हो रहा है, कोई आ रहा है। हमरा जय बाबा गोरखनाथ, जय बाबा गोरखनाथ, जय बाबा गोरखनाथ। अलाख निरंजन, अलाख निरंजन। देखो बच्चा चेला, हाँ बाबा, देखो कहीं इधर उधर नजर फिरा कर कोई आ रहा है। बाबा हाँ बुझाई छो, अबै छो। हम कहे ना, हाँ बैठो बैठो। बाबा बाबा हमर साले के देखियो ना की भे गेलै, ई सोच में गेलखिन ना। हां आ देखियो ऐसे हो गेलै त देखियो त हमर साली के की हो गेलै, साली के देखियो त। हां देखियो देखियो। जय बाबा गोरखनाथ, जय बाबा गोरखनाथ, जय बाबा गोरखनाथ, जय बाबा गोरखनाथ, जय बाबा गोरखनाथ। अलाख निरंजन। अरे बच्चा, हे तोरा की कहलियौ रे चेला, की कहलियौ रे? आइत रह बाबा, तोरा ध्यान में बता देलहु, बता देलियौ रे ना। हां और हम ऐसन उसन बाबा ना की बाबा, एकदम हमर नाम है छूमंतर। छूमंतर बाबा। हां आ बच्चा नहीं देखलहु के है, ठीक से देखियो हमर साली हकिन आज आबे गेलखिन। हां अरे बेटा जी, तुम्हारा उम्र ये या कम उम्र का नानी कैसे हुआ तुम्हारा? नहीं नहीं, हम हमर घर वाली के छोटकी बहन भेलखिन। बहन? हां हमर साली भेलखिन। जी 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 जी। साली आए बउआ, आई आबे कलखिन है, देखियो लेकिन सोच में ले गेलै, ले गेलै। जय काली कलकत्ते वाली, तेरा बचन है ना खाली। आजा आया, पकड़ चेला, पकड़ चेला, एक देखना पकड़ कर नोच कच्ची बाजू। आ चुका निकल करते हो बाबा को परिवार भी खाई छो बाबा हो बाबा मार देल को हो, बचावा ना हो बाबा, बचावा ना हो, बचावा ना हो तो हमर घर वाले हमर दिमाग खराब भेल, ले गेलै घुमाबे ले। बाबा ठीक से देखियो। ए शांत हो जाओ, शांत हो जाओ। घर वाले मार के बर्बाद कर तोरा सन सन कितना बाबा के उठा के फेंक देबै। आ तू धलही कहां एकरा? हाय हम कहि थले नहीं छोड़बे एकरा हम। की नाम हो तोहर बोल? हम नहीं बताबो तोरा। नहीं बत तोहर बाप बताए तो तू नहीं बताबी। नहीं बताबो। बोल की नाम हो? नहीं बोलबो। बोल बोल जल्दी। आए चला एगो झूमर सुनाई तब बताई गो, एगो झूमर होतौ कि ना? जल्दी बोल। हमरा से ना होतै बड़ा। आया लुआ ना खैले देवी सुथानी ना खैले गे, सुथानी ना खैले गे घर घुसनी देवी के तोरा चूल्ही तर गोसैया गे चूल्ही फुकनी देवी, तू ता खैले बसिया भात गे चूल्ही फुकनी देवी, तू ता खैले बसिया भात गे चूल्ही फुकनी देवी, तू ता खैले बसिया। अब बोल, आया जो, आया जो, आजा आजा आजा। तोरा संसार बाबा के उठा के फेंक देबै। हमरा मारा तो बाबा हो बड़का मंत्र। बात में ना ना मानबै, बड़का मंत्र दियो, बड़का की करवा दे जैसे। आहा तू ना मानबै? नहीं ना मानबै? नहीं। ये हमरा दुआर से कोई रोगी खाली न गए। अच्छा देख ले तोरा कितना दाम हो। हम साली के ठीक कर दियो बउआ, अपने के जे दक्षिणा कहबे से देबै। ई ले बउ। हां एकदम हो जाता है, चिंता न करे, हो जाता है। लेकिन हम साली एकदम ठीक हो जाएगी। ई दसई साली ठीक हो जाते तो हम तो झकास। ई दसई में तोरा लग जतौ। ठीक लग जतौ बउआ। देबे के हो तू। ए ना देबो तो बाबा छोड़ देथुन एकदम। बाबा ठीक कर देथिन। में जनमई धान रे गहु बाबा हेन लाखन देवी। कहमा में जनमई धान रे गहु बाबा हेन लाखन देवी। देविया रूसल नैहर जाएगे नौ लाखन देवी। देविया रूसल नैहर जाएगे नौ लाखन देवी। हाथ में देवौ गोरी हाथ के गे बलिया, हाथ के गे बलिया सुबोधवा के साली गे सुबोधवा के साली। तोरा लेबौ हम अपना साथ गे सुबोधवा के साली। बाबा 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 अब बोल अब बोल। अच्छा ठीक से ठीक से ठीक से ठीक कर दिया। दर दुनिया में हमारे केहू साली है ते हमर सास ठीक कर देथुन बाबा हो। आ कनिया की कहतथिन अच्छा से ठीक कर दियो अपने के हर मनोकामना पूरा कर देता। हां आ ते बस साली हमर मनोकामना पूरा कर देती। खुशी से ले ले। आ हमरा जरा ना कर दियो। नहीं रहबौ जे कहबै से देबौ। नहीं पायल गढ़ा देबौ। खुले जादी रहब। पायल गढ़ा देबौ। आगे गर्दन में सिकरी देबौ। नहीं चाहिए हमरा। आगे नथुनी कीन देबौ गे। नहीं चाहिए तो ओठलाली कीन देबौ। आगे कान के बाली कीन देबौ। आजो आजो बहुत होशियार छे तू। आजो आजो हमर कनिया तो होशियार होते हखिन आ बहिन काहे न होशियार रहत। चुप रहला ना तुम करे बबुआ तोहर अब सालियो हमरा से नहीं छी। तोहर कनिया के बहिनी न है। ना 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 बाप रे बाप हमरा की जवाब देबे ससुराल में हो। बाप रे बाप ठीक कर दियो अच्छा से। एकरा कहां घुमाबे ले गेली? ए उधर ले गेले निकास में ले गेले। निकास में जमनी गाछी। हां हां जमनी ले गेले। आ चिढ़ गेलियो। ए जरलाही काकी। हां हम जरलाही काकी छी। हां बउआ आई गे एकटा करम खराब करे जे आग लगा के मर गेलही मर गेलही। हां अब हर गांव के लोग के मारबै हम आग लगा लगा के सबके तू जरा के मार देबही। हां सबके जरा देबै। आब ऐसा ना होता। आगे ये उनंगरी काकी के मारलक? हम ही ना मारलिए। हम ही मारलिए। तू ही मारलही। हां आ सिमरी वाली भौजी के मारलक? हम ही मारलिए। तू ही मार देबही। हम गांव में हर महीना में सुबह के लेबो। हां और धमन वाली चाची के सबके हम ही मारलिए। बाप रे बाप हमरा रहते हुए के दूसरा हाथ लगा सके? काटो काटो ठीक हो गेल। ठीक हो गेल। भाई बाप कोन करे अब केना मन हो बउआ? जीजाजी हमरा कहाँ लायल छियै? यहाँ लैली हन अपने के झड़वावेला। कथी बोलल छलै हमरा? वो अपने के वहाँ ले गेली शौच में ले गेली रह निकास करेला। अपने के पकड़ लेलक। कथी पकड़ले हमरो से बाबा कहै छै से भूत पकड़लक। हां आ हमरा पुराना जमाना के जामुन पर वाला रहै। पुराना पुराना जमाना के घर में सब हखिन आ शौचालय न बनावे दै छिन। आब कहै छिन से शौचालय न बनावे। देखू बउआ सबसे पहले अपना घर में शौचालय शौचालय बनबै। अब अब बाबू 2 महीना 4 महीना के मेहमान हखिन जथिन ते बाद शौचालय बनबै। तोहर बाबू अखिन जीते हखिन? अभी जीते हखिन। हर हुनका दवाई द दहो। पुराना खेलत के लोग हखिन। अरे मूसा के दवाई द दहो बिहार। 101 वर्ष हो गेलै अभिला। जल्दी हटाबा अब एहे से जनता के आ सब लोग के रिक्वेस्ट करै छियै ने कि से हर आदमी शौचालय बना लेथिन आ शौचालय में तो साली के बेथिन झकास से करवाथिन सब कुछ। हां अब बाहर जाके दिक्कत न होते, परेशानी न होते भगत के जैसा कोई भी। सुन बउआ सबसे पहले तू घर में शौचालय बनवा ली है जी। ओकरा बाद कोई समस्या नहीं होतो। ई वीआईपी साली के लो आन रही तू घरे जी। कोई बात हो जाते किसी भ जाते तो जरलाही काकी कते के खा गेली से बतेबे कल के। हां उ तो हम रहियो तै द्वारे बच गेल तोहर साली जी। ना तो तोहर साली न बचतु रह। न बचत बाबा न रहतथुन बउआ नहीं बचत। ई अहाँ अपना हाथ में ल लियो आ ई अहाँ स्नान क के खा लेबै। ई बउआ तू ल लही जी। तू चारो कोना में एगो एगो फेंक दिहे। फेंक देबै। तोरा भंडार कोना में जे एगो हौ जी तोरा छत पहुंचा रहलौ। हां ठीक। तोहर भुस्सा चोरा लै छौ बौआ। हां हां चोरी भले चोरा लै छौ भुस्सा। हां एकदम चोरी भले। नदी में से कुट्टी चोरा लै छौ। हां दर्रा चोरी हो गेलै हन एक दिन। कथी दर्रा भी चोरी हो गेलै। दर्रा चोकर भी चोरी हो जाइ छौ। तू त रहै छै घरे पलानी में से सब ले जाइ छौ। भंडार कोना में एगो हौ। ठीक। उ रोज ऐसे एहन करै छौ। चारों तरफ से गाड़ देबै। चारों तरफ से गाड़ दियही आ कहियही न बौआ। आ आई एक बोरा चोकर एक टोकरी भुस्सा आ दर्रा रख दियही उ ल जतै ल जतै वही ना उ पटक क खून बकर जतै ओकरा। ठीक ठीक मरतै ना। ठीक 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 चलू जीजाजी। अच्छा चलू बाबा के प्रणाम कर लियौ आ हम प्रणाम कर लै छियै। खुश रहू खुश रहू। आ हम प्रणाम कर लै छियै। प्रणाम बाबा। खुश रहू। जय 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 जय। चल साली के ठीक से रखियो हो। ठीक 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 रखबै। जा चप्पल छोड़िए चप्पल ले लै छी ना कहीं पीट देतै। केना चप्पल कहां छोड़ो कहां जाता है करबै ने कहला जे भेलो से आइयो छोड़ देबै। हम उसका साली है तो तुमको साली को तुम कहा जा रहा है रे बेहुदा कहीं के। ठीक रही ना बाबा हो रे ठीक रही। हां यह समस्या समस्या था ना ना तुम उसको साली ना हम तोहर चरने में रहब। हम देख रहे थे तुम लाइन मार रहा ना ना लाइन ना ऐसे में देखत रहे मंत्र बाबा के बदनाम कर देगा तू। छू के ना देखबे बाबा हो। शौचालय नहीं बनावे के कारण की भ गेलै तै दुआरे अहाँ सबके रिक्वेस्ट करै छी घर में शौचालय बनाउ। बताउ नया नौतार साली आयल गाँव में आ किछु भऽ जेतै तऽ की जवाब देथिन घरवाला। तै दुआरे अहाँ सब सबसे पहिले शौचालय बनाउ बुझलियै। स्वस्थ भारत बनाउ स्वस्थ अभियान। देख लेलियै अहाँ सब अभी जे ई वीडियो में हमसब जे घटना देखली है ई मतलब कोई ऐसा नहीं छै कि हमसब नाटक के रूप में देखलियै। एकर मतलब कभी कभी इंसान के जिंदगी में एहन तरह के घटना भी भऽ जाइ छै। पता है अहाँ सबके शौचालय घर में बनाना कतेक जरूरी भऽ गेलै। शौचालय के कारण कतेक तरह तरह के घटना आइ अपना भारत देश में भऽ रहल छै ना। देखै छियै महिला सब जे होइ छै बेटी बहू सब जे होइ छै कतेक निकलै छै 7 बजे शाम में या तो फिर सुबह में 4 बजे सुबह में ताकि कोई हमरा नहीं देखे और 1-2 आदमी भऽ के जाइ छै। और नहीं जाने बहुते रंग के साँप बिच्छू मिलै छै जंगल झाड़ में जो ओहू सबके डर भऽ सकै छै। जेना हमरा देखियौ भूत धऽ लेलकै तऽ भूतोके डर भऽ सकै छै। और तऽ और सबसे बड़का तऽ जिंदा भूतके डर छै। ओ सब भऽ गेलै लफुआ उचक्का सब बुझलियै जे अनेको रंग के बौआइत रहै छै। तऽ अभी जे देखैत होबै अपना सबके जते घटना होइए तऽ ओही पर होइ छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी अभी देखियौ 75% घर में ई हाल है। 75% घर में शौचालय नहीं है बुझलियै। ताहि दुआरे अहाँ सब शौचालय बनवाउ एकदम निश्चित। अगर अहाँ सब चाहै छी कि अपन घरक इज्जत घरे में रहे तऽ सबसे जरूरी है कि शौचालय बनाबू। नहीं तऽ अहाँ सबके साथ अगर एहन तरह के घटना भऽ जाए तब बाद में सोचना और आवाज़ उठाना कोई फायदा नहीं। तो एही के साथ हम सब अपन टीम के साथ विदा ल रहल छी। आगे फिर मिलब ऐसने मन पसंदक चहटगर वीडियो लऽ के आबि रहल छी। तले अहाँ सब बनल रहू साथे जुड़ल रहू। एही के साथ जय मैथिली जय मिथिला। लाइक और सब्सक्राइब करते हुए रहिए। हाँ।